धो मारा खाक करते उ बड़का नीतीश बा, ओकरा जानै नहि छियै। बड़का लूटे के फेराम लगल छै खाली। आ तोहर आर खाना पीना? आ जानै छहो कते दिक्कत छै। चूड़ा लए के चलै छियो रास्ता मे आ उएह दूध दुहै छियै, दूध चूड़ा सतुआ पी लेलहुँ कखनो। की नाम छौ तोहर? अमर यादव। आइस छै, आइस छै हो, आइस छै। ओ करतै तो स्थिर रहो ने। हमे जे एलियै हन ने, एलियो आने के बहुत मतलब दर्दनाक सीन देखाबै लए आ कुछ बात विशेष छै, तनी ध्यान से सुनिहो। ई एक साल के नहि छै जे ई अबरी साल एलै, एहन बात नहि छै, ई हर साले होइ छै। आ तनी मिलो, कुछ खास लोग से मिलो। की नाम छौ बाबा? फुलीचंद यादव। अभी कहाँ आयल छहो? बाढ़ से एलियै हन, बिहार गुजर माल जाल लए कऽ, ओ भैंस सब लए कऽ। अच्छा, एगो बच्चा छै, ओ बहुत अथी छै, तनी ओकरा से मिलै छियौ, आबै छौ तोरा बिया। की नाम छौ तोहर? अमर यादव। हाँ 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 हाँ। तऽ कहाँ आयल, कहाँ एलो हन, कथी लेलो? की करियै, खगड़िया से एलियै हन, सौंसे डूबि गेलै। तऽ भैंस पहिले, भैंस उतरो पहिले, भैंस उतरो। महाराज तूने बोलहो ने, बोलहो ने तऽ की। आ एजा बाढ़ि नहि छै, भैंस पहिले उतरो ने। एजा बाढ़ि नीचा मे पानि नहि डर छै। लगै छै, जो पानि चलेतै तब की करबै? नहि नहि, एजो नहि, एजा बान्ह पूरा घेरल छै। सौंसे घर डूबि गेल हन हमर। आ पहिले नीचा आबो ने। परिवार सब अस्त व्यस्त छै। नीचा पहिले आबो ने, पहिले बतियाबै छी। बोलो। आ सब लोग साथे एलो हन, जते लोग छौ सब सब। हाँ, देखै नहि छौ, सब आयल छथिन, सब अयलै जोरे साथे। कए गो लोग छौ टोटल, कए गो लोग छौ? टोटल छियो 100 आदमी, आर सब ओन्ने गेलै हमर टीम सब। ओ। जते छौ सब। आ सब गाय माल के लए के चलि एलो ने? हाँ, सब गाय भैंस माल सब आबो, लए के आबो, गेलियै, कहीं कुछ नहि ले अपन। तोहर चाचे छथुन की? हाँ हाँ, चचे हो। तऽ बैठ के नहि बतियेबऽ? तनी बैठो ने। बोलो ने, बोलो ने, की आबो कहै छै? चचो के बैठाइ लहो। गाय दुहै के समय छै, की कहियो हम? चाचा के बैठाइ लो तनी। आबो एने घसको, बैठा के बात करी। आबो बैठो। तऽ चाचा, मतलब हमे नहि जानै छियै बाढ़ि केना आबै छै। हर साले सुनै छियै आइ जाइ छै। हँ, बाढ़ि गंगा जी के आबै छै। हर साले आइ जाइ छै की? हँ। तऽ एहिपर सरकार कुछ करै छौ? सरकार की करतै, तनी मनी बाढ़ि पीड़ित मे कुछ से कुछ खाइ पियै लोन पैसा मतलब दै छै। बाढ़ि नहि आबै एहि खातिर कुछ नहि करै छौ? कुछो नहि। ओ हमे बतैयो की होइ छै स्थिति। की? ओ हम जानै छियै की होइ की छै। बोलो तऽ। जब बाढ़ि आबै छै ने, हाँ। घरे घर लए के बहि जाइ छै। बच्चा बुतरू सब जे छोट छोट छै, हाँ, हाँ, बोलो। कानैत रहै छै, माल जाल सब अस्त व्यस्त रहै छै सौंसे घर। वएह सब माल जाल के सब जे छै से ओजा रहनाइ दुर्लभ छै, पन्नी टांगि टांगि के गुजारा करय पड़ै छै। आइ हो, मतलब कि तो सब तऽ आइ गेलो। हँ। आ तोहर परिवार, माय मौसी सब कहाँ हो? बेचारी केनाहु करि गुजारा करै छै, नाव से जाइ छै, केनाहु छोट मोट दोकान दौरी छै, ओ जे कुछ सामान खाय दोकानो पियके सब डूबि जाइ होतै ने? दोकान डूबि जाइ छै, लेकिन कहीं ऊँच ऊँच पर छै हाँ, एका गो तऽ ओजा सामान सब लए कऽ खरीद कऽ अयलक, आनलक। मतलब पूरा डूबि एकाएक डूबै छौ कि धीरे धीरे? कहलियो से पता नहि चलै छै, राइतो राति सब बहि जाइ छै। घरो आर बहि जाइ कहीं होतै? कुछ नहि बचै आ छै। जकर कच्चा घर छै? कच्चा घर छै, ओकर घर रहबे नहि करै आय छै। बाबा। मिल जाइ छै गंगा जी। जकर कच्चा घर छै से की करे होतै? टूटि जाइ, टूटि जाइ छै, रेत तोड़ि दै छै। ओ रेत सब उड़ाइ दै छै। हाँ। आ फेर जेनाकि मतलब बाढ़ि खतम होतै तऽ कैसो के बनबै छै। आ फेर अगला साल बहि जेतै ने? हँ। सरकार तरफ से कुछ नहीं। हर साले इएह स्थिति आँय, ओ छै। की कहलो? सरकार तरफ से कुछ नहीं मुआवजा मिले छै। है देखो जे कहलियो सरकार तरफ से कोई मुआवजा ओ नहीं। कहलियो कोई देखे वाला नहि आबै छै। ऐसे देखो बच्चा है, बच्चा देखो, की नाम सुनू नहीं आइते। देखो ने, अभी ये अगर पढ़े के उम्र छै, अभी पढ़े लिखे के वएह ने। अबे की करतै, कहाँ अभी पढ़तै? पढ़े के उम्र छै, कॉपी की नाम किताब छौ? सब गलि हमर जाइ छै। नाम गोलू कुमार। ए, गोलू कहाँ घर? ओ तो खगड़िया से एकरे भाइये ने छै? हाँ, भाइयन छियै तऽ। ए, देखो अभी तोरा पढ़े के उम्र में तू घर छोड़ के भागल छै, मतलब कि जे आब गंगा माय की करलकै, गंगा माय दहाय देलकै तऽ अयलियै मजबूरी मे। एहि पर लेकिन सरकार कुछ करे के चाही ने, मतलब करै सरकार छै सरकार, की करै छै हमरा एहन? सरकार कुछ करे ने रहलो ना एकदम। कुछो नहि। हमरा लेकिन चर्चो अरे कहाँ होइ छै? कहलियौ से छोट छोट बच्चा जे छै ने हमर, हाँ। कहलियौ सब जे छै से कानै छै, कुछ नहि खाय, कहलियौ खाय पर आफत होल छै। खाय लए भी नहि मिलै छै। खेनाइ मुश्किल छै, कखन खाय छै कखन, कोई ठिकाना नहि छै। कहलियौ बैठे मुश्किल छै। कोन चीज कहलो? जरना छेबे ने करे, ओन छेबे ने करे, सब डूबै छै। सब डूबल छै। एक पेट खाना खाय केना ओ सब लोग रहै छै। तबाही मचल छै ओ। चूड़ा तूड़ा खाय के समय खातिर। मतलब ई स्थिति आय छै, फिर भी कोई मतलब नेता रो जो का विधायक कर नेता ए देखी रे, देखी, भागलो भागलो, तनी ने ओने बोलाओ। आय महाराज से अब मतलब कि जे तो सब अभी अइलो हन, त अभी क्या दिन जा रहबो लगभग घर छोड़ के? अभी कोई ठिकाना छौ कै देर रहबो? अभी कोई ठिकाना छौ? जाओ देर बाहर रहते, हमरा आर बाहरे रहे पड़ते, घर परिवार से परिवार दूर। से कोई बातो विचार नहीं? बात विचार की करबो, केकरो से मोबाइल मांगै छियो तनी बतियाइ फोन आबै छै हुनका मोबाइल से लाइन छेबे ने करे, लाइनो आर कटि जाइ छै। हे महाराज तनी देखै नहि छौ, या रोड के बीच में छियो, आइके बैठल छियो नेशनल हाईवे के बगल में, कहाँ जइयै? आ तोहर आर खाना पीना? आ जानै छहो कते दिक्कत छै, चूड़ा लए के चलै छियो रास्ता में आ उएह दूध दुहै छियै, दूध चूड़ा सतुआ पी लेलहुँ कखनो, सतुआ पी लेलहुँ कखनो। मतलब कि रोटी सब्जी नहि? रोटी सब्जी मिलबो नहि के देखायल नहि मिलै छै, की कहियो। आ एजा आबै छियो एजा एजा जे छै से अलगे जे छै से की कहै छै शोषण होइ छै, घर दुआरि छोड़ि के एबै शोषण होइ छै की जानै छौ? एजा दूध होइ छै ने कमे रेट में ने, जे भाव ओजा मिलै रहै ने ओहो भाव एजा नहि मिलै छै, कमे समे रेट में लोक के दए दै छियै। दूध पानी के तरह बहि। हाँ तऽ की कहै छै मतलब सरकारी पर कुछ नहि करै रहै पिछला 32 साल अगर लही सरकार। नीतीश जी आबै छथिन हेलीकॉप्टर से हुलकी मारि के फरफर कने चलि जाइ छथिन, ई सब पर कोई चर्चा नहीं, कोई की हर लेने छै, मान लो हुनकर खाली आबै के चाही, वोट घड़ी खाली चर्चा होते। आ खाली शराबबंदी पर ध्यान छै, शराबबंदी मान लो पूरा तरह से फैले छै, ओहि पर खर्चा होइ रहलै, लेकिन ई हमरा आर देखे वाला के छो कोई नहीं रहलो। अब सरकार से कोई भरोसा देख रहलै हन तोरा, बहुत लोग तो बोलो न, कोई सहारा नहीं छो हमरा, कोई नजर नहीं आबै छै मदद करे ला, सब आबै छथिन लेकिन कुछ मदद हो तो लोग की चाहे छो, बार बोलबो तब न, लोग बहुत देख रहलै हन, बोलबो तब हमे की वहां सब जे राहत खाना पीना, हमर परिवार सब जे जे छै से भूखल जे छै से रह की स्थिति में छै, छै घर मकान देतै पक्की बनाय तब न रहतै वहां छत पर। ई त मान लो एगो अभी तत्काली तोहरे मांग भेलै, आ एगो परमानेंट सॉल्यूशन होय के चाही निदान। परमानेंट बांध के साधन वहां नहीं छै, गंगा जी नजदीक हमर हर नहीं छै। हमर सुनो न, हमर हर साल इहे खिस्सा छबे करो, हमरा हर साल जे छै से घर छोड़ के महीनो महीना लोग रहते धिया पुता ओहि पर, पक्का घरो नहीं ना। हमारा प्रधानमंत्री के दिन जे मतलब कि जे एकदम पक्का घर सबके भए गेलै, पक्का 1 लाख रुपा देतै गरीब आदमी ओहिमे भए जेतै घर, 1 लाख में घर बनै छै, वहाँ रहै छै कुछ कमीशने खाइ जाइ होतै जे रहै होतै, घूस खाइ जाइ छै सब, घूस खाइ जाइ। हाँ देखो हिनका से तनी बतियाबै छियै, तोहूँ एलहो ओनही से, तो सब साथे एलहो की? हाँ साथे ने लिए। तो तो तनी कुछ बताहो ने अनुभव अपन तोर, मतलब के तो केना मतलब की भेलै? बाढ़िए में तबाह छियै, पानिए से की पानि से एकदम तबाह ने। परिवार आर? परिवार नहीं छै, छत पर स्कूल पर बात विचार रहै छै, स्कूल सोचो मान लो स्कूलो पानी में डूबल होतै। हाँ स्कूल के छत बचल छै, स्कूल के छत बचल छौ ने। आहा तनी आहो, तनी आहे, तनी हमरा घुमबो पहिले देखबो त कते जानवर लके एलो। देखो न हैया एने कुछ जानवर छौ एकाक सौ एने छौ हैया, ई जे छै से एगो रोड बगल में छै, गाइयो छै, रोड बगल में एगो पक्का पक्का गाइयो छै, एकरे में केनाहु हेबे जे छै से चुन बीछ के करै छै। एहि मतलब रहै छौ नै तोहर? हां हां यहाँ तनी देखबो त, यहाँ देखो सब लोग तनी देखो, देखो केना रहै छथिन, मतलब अपन डिब्बा तिब्बा लए के केना। हैया चूड़ा आर खाइ छियो केनाहु, चूड़ा चीनी खाइ के, चूड़ा चीनी फाँकि के केनाहु गुजारा करै छै। सरकारी वो फर्टिलाइजर अभी बंद छै, तनी एतनी रूम छै, देखो केतना रूम छै। इएह में सब एक सौ लोग रहै छथिन, एने ओने भटकैत रहै छथिन, आ जानवर छै इएह में हिनकर ठहार छै, सुते के कोई ठेकान नहीं, कोई ठेकान नहीं छौ, सुते के कुछ देखो बच्चा है, बच्चा झूठ बोलते बोली बबुआ ना, सुते रहन के जहाँ कहाँ से ठेकान नहीं है, रात मच्छर काटे हो तो ओकर त मच्छर काटबे न करते। देखो जे सरकार कोन हद तक गेल छै जे ई पर कोई ध्याने नहीं, तनियो सरकार की ध्यान देते हमरा। सरकार मतलब कि एको बार विधायक मुखिया जी कहीं मिले आबै छै कोनो बार? हे मिलाइल की एते हमरा कोई नहीं सर, कोई नहीं, कोई नहीं, एको लोग कभी मतलब कि चर्चा भी करे नहीं तैयार है, नुनू बाहर आ गेलो हमे ई तोरा दै छियै। फसल सब डूबि गेलै, सरकार देतै 2-2 हजार बस, सब मंत्री सरकार खाइ जाइ छै विधायक। देख लहो जे हमे नहि बोल रहलियै, बाढ़ पीड़ित ग्रसित लोग छथिन, बाढ़ पीड़ित ग्रसित लोग छथिन, उ बोल रहल आ भेलै हो भेलै, लोग तोहर मदद करथिन, ई बात सरकार हम की करियै, हमर घर के हमरा चिंता करै छै सब की स्थिति में होतै, कोई संपर्को नहि छै, तनी मोबाइल चोट तनी हमरा तनी बतियाबाइ बतियाबाइ दै छियै, बतियाबाइ दै छियै तोरा, बतियाबाइ दै छियै। बाल बुतरू खैने पीने होत की भूखले छै, ई चीज देखो तनी सच्चाई छै, देख लो किछु हम कोनो बनावटी बात नहि कह रहलियै, ई सच्चाई छै, सब लोग पीड़ित छथिन, एको गो लोग एहन हुए जे मतलब गलत बोले एहन हो नहि सकै, सब लोग देख लो आ स्थिति देखो केना रहै के छै। पानि अनलखिन एक बाल्टी, नहि नहबैके ठेकान, नहि मतलब खायके ठेकान, कुछो अपन केनाहु केनाहु रे। ई पर सरकारके ध्यान दैके बहुत ज्यादा जरूरी छै। जरूरी छै कि नहि रे? सरकार जब की कहियो, कोई सुनै लए तैयारे नहि छै, ध्यान के जायल दे। आब ध्यान अयतै, आब ध्यान टूटतै। तोहिर कुछ करो जे छै से कुछ हुए। आब हमे नहि जे लोग ई देखलखुन उ आगाँ हमरा डर लगै छै, हर साले इएह स्थिति छै, अगला फेर उएह अगला साल उएह खेला होतै। सरकार केकर छै? नीतीशे चिकन सरकार हो। हुनका बोलो उ करथुन। जो हमारा खाक करते उ बड़का नीतीश बाबा, ओकरा जानै नहि छियै, बड़का लूटे के फेराम लगल छै खाली। ओ करतै गोसाई। हमर सुनै वाला नहि छै उ, किसान के सुनै वाला नहि छै। करतै करतै करतै, आब सब करतै। करतै की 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 हम देखिए रहलियै सालो साल, आइस छै आइस छै हो आइस छै। ओ करतै, तो स्थिर रहो ने। हमे जे एलियै हन ने तऽ वीडियो बनेला कोई मजाक नहि कहि रहलियै हन। वीडियो बना के हम एगो बिहार के सच्चाई छै जे हर साल आबै छै, ई नहि छै एक साल आबै छै फेर नहि आबै छै, ओ हम देखाबैके कोशिश कए रहलियै। देखो अब तोरे पे भरोसा छै, कुछ होतै अगर आगाँ तऽ फेर ई वीडियो जाय के कुछ एहि पर हुए। पहुंचाओ। ई बच्चा के देखो मौसम अभी एकरा घर में रह के रहे रहे आराम से, तो सब दिना सुतल छौ पक्का के नीचे, ओना सुतल रह के रही, अभी अपना घर से 50 किलोमीटर 100 किलोमीटर दूर आके नहि सुतै के ठेकान छै, नहि बैठे के ठेकान छै, पूरा परिवारे के लए के आयल छथिन, खाली महिला की करबहो। ऐसे ऐसे सब होइ छै, सब सब होइ छै। चलो वीडियो अगर तोरा लगै छै जे दूर तक ई बात जाइके चाही, एकरा अधिक अधिक शेयर कए कऽ सरकार तक ई बात पहुँचाहो, एहि पर तनी कम हो, एहि लिए सहयोग करो। जय हिंद, जय बिहार।